बिहार में जनसुराज यात्रा निकालि रहल प्रशांत किशोर लगातार नीतीश सरकार पर हमला बजैत आबि रहला अछि आ इएह क्रम में ओ एक बेर फेरसँ सुशासन बाबू के कटघरा में ठाढ़ केलनि अछि। ओ अपन टटका बयान में शराबबंदी के मुद्दा बना नीतीश कुमार के घेरलनि अछि। ओ अपन एहि बयान में की कहलनि अछि से तऽ एहि वीडियो में कहबे करब, संगे हुनक बयान सेहो सुनायब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में राजनीतिक विशेषज्ञ सँ नेता बनल प्रशांत किशोर शराबबंदी सँ जुड़ल एकटा सवालक जवाब दैत कहलनि जे शराबबंदीक संबंध में हम बिहारक इकलौता आदमी छी जे कहि रहल छी जे ई शराबबंदी कानून फालतू छैक, एकरा बिहार सँ खत्म कऽ देबाक चाही। सगर दुनिया में एहन कोनो प्रमाण नहि छैक जे कोनो देश, राज्य आ कि समाज ई कहि सकय जे हम शराबबंदी लागू कऽ अपन लोकक सामाजिक आ आर्थिक विकास केलहुँ अछि। शराबबंदी को लेकर एकमात्र आदमी बिहार में मैं हूं जो कि पहले दिन से कह रहा हूं कि ये बिल्कुल बेकार कानून है, इसका कोई प्रमाण नहीं। मैं भाजपा और आरजेडी की तरह ये नहीं कह रहा हूं कि ये जब विपक्ष में हूं कि भैया ये लागू ठीक से नहीं हो रहा है, मैं कह रहा हूं ये लागू हो ही नहीं सकता है। प्रशांत किशोर एतहि नहि रुकला, ओ आगू कहलनि जे गांधी जी कतौ ई गप नहि कहने छथि जे सरकार के दारू बंद कऽ देबाक चाही, बल्कि गांधी जी ई कहने छथि जे दारू पीब गलत बात छै, समाज में एकर चेतना होबाक चाही। ओ आगू कहलनि जे ई लोकनि गांधी जीक और में बेकारक बात करै छथि। श्री किशोर शराबबंदी सँ भऽ रहल आर्थिक नुकसान के चर्च करैत कहलनि जे दारू बंद भेलाक कारणे सब साल बिहार के 20,000 करोड़क नुकसान भऽ रहल छै, एकरा तत्काल हटा देबाक चाही। गांधी जी के संदर्भ में जो बात कही जाती है कि गांधी जी ने कहा शराबबंदी की बात, बिल्कुल गलत बात है। मैं रोज मंच से खुली चुनौती दे रहा हूँ, गांधी जी ने कहीं पर भी अपने वक्तव्यों में, अपने लेखन में इस बात को नहीं कहा है कि सरकारों को शराबबंदी लागू करना चाहिए। गांधी जी ने सरकारों को ये बात नहीं कही कि आप कानून बनाकर शराबबंदी लागू कर दीजिए। ये ना उसको समझते हैं। मैं खुली चुनौती दे रहा हूं नीतीश कुमार को, उनकी सरकार को, जिसका दम है वो आ जाए, दिखा दे मुझे एक लाइन, वो दिखा दे जहां गांधी जी ने कहा हो कि सरकार को शराबबंदी लागू करनी। अपने लोगन के मोन है जखन किछु दिन पहिने प्रशांत किशोर बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक राघोपुर में भेल घेराव के वीडियो ट्वीट करैत हुनका पर टोंट कसने छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।